यह मानल जाइ छै कि कोसी कोसी और सीमांचल के बहुत बड़ा मंदिर। नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और एखन हम सब मौजूद छी बाबा सिंहेश्वर नाथ महादेव में। महादेव के स्थान में जे मिथिला के प्रसिद्ध मंदिर छै, खास करके महादेव मंदिर, ओहिमे सिंहेश्वर नाथ महादेव मंदिर एकटा अपन अलग अहमियत राखै छै। एतुका स्थान के एकटा अलग महत्व छै। हम एखन मौजूद छी सौरभ भाई के साथ और सौरभ भाई कते मैथिली में कंफर्टेबल छथि ओ तऽ कहबे करता। ई हमर एकटा मित्र छथि और हमसब बिजनेस के जतेक मिथिला में भऽ सकै छै हमसब स्प्रेड करै के लेल काज कऽ रहल छी। तऽ मधेपुरा से हमर ई मित्र छथि सौरभ भाई। सौरभ भाई, स्टैंड विथ मिथिला चैनल पर अहाँके बहुत बहुत स्वागत अछि और अहाँके सब दर्शक के बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम। कि मिथिला में जे छै ई मंदिर बहुत प्रसिद्ध मंदिर छै, सिंहेश्वर बाबा धाम बहुत प्रसिद्ध धाम छै, जे एकर बाद जे छै दोसर बाबा धाम के ही मानल जाइ छै। लोग सावन में जे छै बहुत ज्यादा मतलब यहाँ श्रद्धालु आबै छै, अपना आस्था रखैत छै, जल चढ़ाबैत छै। एकर जे व्यवस्थापक छै यहाँ मंदिर के, ओ बहुत ही ओकर श्रद्धालु के ध्यान रखै छै, ओकर किसी तरह के दिक्कत नहि होवे एहन टाइप से एकर बनायल जाइत छै। तऽ हमसब एखन जे मंदिर ठाम छी, कहबे केलहुँ हेँ जे हमसब सिंहेश्वर नाथ महादेव मंदिर में छी और एहिठाम जखन अहाँ आबै छियै तऽ एतऽ स्नान ध्यान या फेर पैर हाथ धो कऽ एतऽसँ अहाँ फूल माला लऽ सकै छी और एतऽसँ शुरू होइ छै मंदिर के जे छै से रास्ता। और चूँकि सौरभ भाई एहिठाम के रहनिहार छथि और चूँकि मिथिला के जे धरती छै ओ एकटा पावन धरती छै, एतुका पग पग जे छै से अपना आप में अलौकिक छै, तऽ कहीं ना कहीं सौरभ भाई हमरा एहिठाम के जे खासियत छै ओ सब सबटा चीज बतेता, एहि मंदिर के महत्व बतेता और ई हमर सबके जे छै से स्टैंड विथ मिथिला चैनल पर अपलोड हैत। ताहि दुआरे सब गोटे से निवेदन अछि जे अपन मैथिली मिथिला के पहचान के और नीक जेना उजागर कऽ सकी, ताहिके लेल हमरा सबके काज करबाक चाही। सौरभ भाई, बड़ी भयावह बड़ी सुंदर दृश्य अछि एतुका। अहाँ देख सकैत छियै कि मंदिर में जे छै सावन मास अभी खत्म भऽ रहल छै, एहि लऽ कऽ अभी भीड़ भाड़ कम छै। सावन में बहुत ज्यादा भीड़ रहैत छै यहाँ पर, लगभग लाखों करोड़ों श्रद्धालु आबै छै, एहिमे अपन आस्था रखैत छै। यह मानल जाइ छै कि कोसी और सीमांचल के बहुत बड़ा मंदिर छै ई बाबा के, भोलेनाथ के बहुत बड़ा मंदिर छै और एकर दोसर बाद ही जे छै बाबा धाम के मानल जाइत छै। एहि लऽ के जे छै बहुत सारा लोग यहाँ आबैत छै और एकर जे व्यवस्थापक छै एकर पूरा पूरा श्रद्धालु के ख्याल रखैत छै, ओकरा लिए जे छै हर तरह के व्यवस्था रहैत छै। और यहाँ के लोग भी जे छै, यहाँ के लोग भी जे छै ओ एकर व्यवस्था रखैत छै और मंदिर के बाहर जे छै जी। तऽ ई मंदिर में आब हमसब प्रवेश करब और एहि मंदिर के जे दृश्य छै ओ हम अहाँके दिखाबै के प्रयास करब। और एहिठाम जे छै से मिथिला में जेना कहला है सौरभ भाई जे मिथिला में ई जे बाबा धाम के रूप में देखल जाइ छै ओहिमे कपिलेश्वर नाथ महादेव जे हमर सबके क्षेत्र में आबै छथि और कुशेश्वर नाथ महादेव भऽ गेलथि, सिंहेश्वर नाथ महादेव भऽ गेलथि, विदेश्वर नाथ सेहो महादेव छथि। तऽ कहीं ना कहीं जे छै से मिथिला के बाबा धाम तऽ इएह सब छथिन, इएह सब जगह के मानल गेलैए। मुदा एहि जगह के जे छै से जाहि हिसाबसँ उन्नति होबाक चाही छलैए, जाहि हिसाबसँ एहि पूरा जे पर्यटक स्थल बना कऽ हमर सबके जे छै से ई एगो धरोहर अछि, लेकिन एकरा ओहि हिसाबसँ उत्थान नहि भेलै। सौरभ भाई, एहिमे अहाँके की लागि रहल अइ? एहिमे कतहु ने कतहु जे एहिके एतुका लोक छै हुनक कतहु ने कतहु एहिमे जे छै से गलती भेलनि हेँ, या फेर एहिपर जे छै से सरकारी तंत्र कोनो काज नहि केलकै? हाँ, बिल्कुल सही बात बोलै छियै अहाँ। एतुका जे छै व्यवस्थापक जे छै ओ पूर्ण रूपसँ एकरा विस्तार करै लए जे छै ओहि ढङ्गसँ प्रयास नहि केलकै और यहाँके जे प्रतिनिधि छै ओ भी एहिके लिए मजबूतीसँ पहल नहि केलकै, जाहिके वजहसँ एकर ई स्थिति छै। लेकिन अभी जे भी छै एकर जे छै बहुत अच्छा छै, अच्छा से यहाँके लोग जे छै सावन देख सकै छियै एहिठाम एतेकटा घंटी अछि। ई बाबा के मंदिर के प्रांगण अछि। एहि प्रांगण में कतौ ने कतौ अहाँ देख सकै छियै जे कतेक सुन्दर लागि रहल छै। चाहे अहाँ शुरुआत से देखियौ तऽ या फेर एहि जगह पर देखियौ तऽ, मुदा एहिठाम कतौ ने कतौ एगो चीज के चीज छै जे जेनाकि एहि सब चीज के विस्तार होबाक चाही छलैया, एहि सब के रख रखाव होबाक चाही छलैया, एहिमे कतौ ने कतौ जे छै से कमी कयल गेलै। बाकी ई सब शायद कमरथुआ सब छथिन जे देख सकै छी अहाँ। एहिठाम जल लेबै लेल जे छै से इनार छै। ई इनार आब के समय में तऽ अहाँके बहुत कम ठाम देखै के भेटत, मुदा अखनो जे छै से धार्मिक स्थल पर गोटाक आध ठाम अहाँके ई सब चीज देखै के भेट जायत। तऽ ई पूरा प्रांगण के हम देखाबै के कोशिश करब। बाकी सौरभ भाई और किछु हमरा सब संग एडिशन करता एहिमे, ओ जे छै से और नीक रहतै। चूँकि एहिठाम मंदिर तऽ जे छै से हमरा बड़ा एगो पौराणिक मंदिर लागि रहल अछि, काफी पुराना मंदिर छै। हाँ, यहाँ छै, यहाँ शादी बियाह वगैरह के भी बेहतर व्यवस्था छै। यहाँ पे जे छै अहाँके शादी के मंडप भी छै। ई मंडप भेलै शादी के, यहाँ पे शादी वगैरह करल जाइत छै, तऽ ओकर मंडप भेलै। विभिन्न तरह से छोटा छोटा मंदिर भी चारों तरफ से परिक्रमा के लिए छै। ई महादेव के मेन मंदिर भेलै, बाबा शिव के, जहाँ मुख्य रूप से पूजा होइत छै। ओकर बाद चारो बगल जे छै छोटा छोटा मंदिर भी छै हर तरह के। एक बेर देखा दियौन आगाँ आबि कऽ। और सिंहेश्वर नाथ महादेव के जे एकटा स्थान छै, एहि स्थान के मिथिला में एकटा अलग रूप से देखल गेलैया। तऽ ई देख सकै छियै एतेक सुन्दर जगह छै, एतेक नीक सबटा चीज छै, लेकिन कतौ ने कतौ सफाई में हमसब देख रहल छी सौरभ भाई जे सफाई वगैरह सेहो जे छै से ओहि हिसाब से, चूँकि मंदिर के मतलब भेलै, प्रांगण के मतलब भेलै जे ओहि हिसाब से रख रखाव करनाइ, मुदा एहिमे बिल्कुल सही बात छै, ई तऽ होबे के चाही। लेकिन यहाँ के जे कार्यकर्ता छै, यहाँ के जे ट्रस्ट छै, ई चीज ओकरा मेन रूप से ध्यान रखे के चाही। और यहाँ के जे स्थानीय लोग छै, जे ट्रस्ट के मेंबर छै, ओकरा भी एहि चीज के ध्यान रखे के चाही। हमरा लागै छै कि अहाँके चैनल के माध्यम से यदि ओ देखैत होतै तऽ आगाँ से एहि चीज के ख्याल रखतै। जी बिल्कुल। तऽ ई बहुत बड़का प्रांगण छै, देख रहल छी अहाँ जे बहुत तरहक लोक एतऽ आबि कऽ पूजा अर्चना करै छथि बहुत तरहे। किछु पुजारियो छथि, हुनको सबसँ हमसब बातचीत करैके प्रयास करबनि। आउ देखै छी। प्रणाम। हमसब एखन सिंहेश्वर नाथ मंदिर में छी और पुजारी छथिन, हिनका से गप करबनि। बाबा, अहाँ एहिठाम कते दिन से छी? जन्मे से। सिंहेश्वर नाथ महादेव के बारे में हमरा जे किछु अहाँ जानकारी दऽ सकी से हमर व्यूअर्स के लेल दिअ। सिंहेश्वर बाबा एहिठमा मैगरी नाम के पर्वत पर छथिन। ई मैगरी नाम के पर्वत छै। अच्छा, ई पर्वत छै? पर्वत छै आ परमाने नदी छियै बहैत, ई एकटा धार बनल छै एखन, से छियै। अखनो उपस्थित छै, मतलब अवस्थित चलै छै एखन, धार में पानी चलै छै। और एहिठमा राम भगवान, लक्ष्मण जी, शत्रुघ्न जी, भरत जी के मुंडनो भेल छै। अच्छा, एहिठाम? एहिठाम। ई जे छै से मतलब, एक मतलब छै जे बहुत पुरान मंदिर अछि अपन। शिवलिंग बहुत पुरान है। जाहि हिसाबसँ एतेक पौराणिक जे अस्तित्व छै एकर, मुदा ओहि हिसाबसँ एकर तऽ उन्नति नहि भेलै। उन्नति भऽ रहल छै। सरकार एहि पर ध्यान दऽ रहल छै। सरकार के ध्यान छै। एकरा हमसब पर्यटन स्थल बना सकै छी, सएह ने? जी जी। अच्छा, बाहर बाहर से लोक सब आबै छथिन एतऽ? बहुत बहुत दूर से, नेपाल से भी। तऽ हमसब एहिठाम उपस्थित छी, अहाँके कोशिश केलहुँ हँ जतेक जानकारी भऽ सकै देखाबैके, और संगमे सौरभ भाई सेहो छथि कंटिन्यूअसली। और हमसब कहबे केलहुँ हँ जे मिथिलाके एकटा अलग प्रकारसँ जोड़बाक हमर सबके प्रयास अछि। चूँकि कोसीके एहि पार जे छै से मिथिला कटि बटि गेल छै, एतुका जे स्थानीय लोक सब छथिन ओ एहि चीजके देख सकै छियै ई सब। अच्छा, ई पार्वतीके मंदिर भऽ गेलनि। ई पार्वती के मंदिर ह भेल अहाँके। यहाँ जे छै पार्वती के भी पूजा होइत छै, जहाँ भोलानाथ के पूजा होइ छै वहाँ पार्वती के भी पूजा अनिवार्य होइत छै। हमरा आरके मिथिलामे कहै छै कि पार्वती और भोलेनाथ एक दोसर से अलग नहि रह सकैत छै। एहि लऽ कऽ जहाँ भोलेनाथ के मंदिर छै वहाँ पार्वती के भी मंदिर अनिवार्य होइत छै। वएह लऽ कऽ यहाँ पे मंदिर बनायल गेलैए। अहाँ देखैत हेबै कि सब श्रद्धालु आबै छै। बहुत बहुत रास लोक एहिठाम आबि कऽ, हमरा तऽ एखन जहन एतेक आदमी एतऽ देखा रहल छथि, हमरा लागैया सावन मे तऽ जे छै से लाखों के भीड़ रहैत हेतै। सावन में अंदर घुसे के मतलब इतना मतलब ई रहैत छै कि जकर जगह नहि रहैत छै, अहाँके पैर रोपे के भी जगह नहि मिलतै। सावन में एबै तऽ अहाँके ई दृश्य नहि मिलतै। सावन में इतना भीड़ रहैत छै कि पूरा मार्केट जे छै भरल रहैत छै। ओ स्थिति सावन में रहैत छै। मंदिर के प्रतिमा और ई जे मंदिर के जे रंग रूप छै, अहाँ देख सकै छियै कतेक शानदार और कतेक पौराणिक चीज, बहुत पुरान मंदिर। और हर जगह पर जे छै से अहाँके पॉजिटिव वाइब्स भेट जायत। एहिठाम आउ, अहाँ मंदिर में जे छै से प्रणाम करू, पूजा करू, तखन जाके जाउ। ताहि हिसाबसँ एहिठाम के जे छै से व्यवस्था छै और बड़ा सुन्दर लागि रहल अछि। फेर आब हमसब जाइ छी कनि एक बेर दर्शन करै लए और पुनः अहाँ सब बातचीत करब हम अगला ब्लॉग में। तब तक के लेल धन्यवाद। जय हिंद, जय मिथिला।